लोक आस्था के महापर्व छठ के सँझुका अर्घ के दृश्य लऽ कऽ अपने सभक समक्ष फेरसँ उपस्थित छी। पहिल दृश्यमे हम कमला के तट के वीडियो देखौली आ दोसर दृश्यमे हम अपना गाम ठाम के वीडियो ई देखा रहल छी। आइए राम जानकी मंदिर क्वाड क्वाड ई जयनगर के बगल में आ एहि के बगले में शिलानाथ धाम है आ एहिसँ दुइये कदम बगल में आने बीच सन एन एच गुजरैया आ एन एच के ओहि पार जे से ओहो क्वारे क्षेत्रमे अबैया। ओहिठाम कार्तिक पूर्णिमा दिन विशाल मेला लगैया शिलानाथ धाम पर, जे अहाँ सब जानते हैब कि कार्तिक पूर्णिमा दिन कमला स्नान के बाद श्रद्धालु सब एहिठाम शिलानाथ धाम पर दर्शन करैया शिलानाथ सिलवती के आ एहिठाम बगल में मेला लगै छै, तऽ एकरा धाम पोखरि सेहो कहल जाइ छै। तऽ ई जे है से क्वार के दृश्य, ई हम आर के कुशवाहा हमर गाम ठाम के ई दृश्य। तऽ पहिल दृश्यमे अहाँ सबके देखौली कमला किनार के दृश्य आ ई सँझुका अर्घ के समय भऽ चुकल अइ। छठव्रती सब हाथ उठा रहल छथिन। अखन अस्ताचलगामी आनि डूबैत सूर्य के अर्घ देल गेल आ फेन सवेरे में उगैत सूर्य के अर्घ देल जायत, जेनाकि अहाँ अपने सब ज्ञाते है। तऽ अहूँ सब अपना अपना गाम ठाम में मनबैत हैब आ जे कोई देश विदेश में छी ओ ओहिठाम से ई दृश्य के आनंद लिअ, ताहि दुआरे ई वीडियो लऽ कऽ आयल छी। तऽ ई दृश्य ई एक बेर फेरसँ बता दी, क्वाड उत्तरवाड़ी टोल जी जयनगर के बगल में, जिला मधुबनी बिहार। आ हम आर के कुशवाहा हमरा गाम के ई वीडियो आ एहिठाम के ई दृश्य देखा रहल छी। आ अहूठाम जे से मनोरम दृश्य बनिए, किएक तऽ बहुत रास आबादी अहूठाम अइ। पोखरि के लगभग चारू महार पर सघनता से तऽ नहि, लेकिन चारू महार पर जे से छठ पूजा कयल जाइए। हाँ, दूगो महार पर कनि बेसी सघनतासँ अहाँ सबके सामनेमे दृश्य आ दूगो महार पर कनि छिट फूट, लेकिन संख्या बहुत ज़्यादा अहाँ सबके सामनेमे देखै छी। आ मनोरम एहिसँ बनैए आ विभिन्न प्रकारके चीज बाजा बजैए। हम अहाँके बाजाके आवाज़ एहि दुआरे नहि सुना रहल छी कि अहाँ जनै छी कि कॉपीराइटके समस्या आबि सकैए। तऽ बाजा तऽ ओना चारू तरफ बजैए, अहाँ देख सकै छी नाच गान सेहो भऽ रहल अइ। नाच गानमे हम साउंड एहि दुआरे नहि अहाँके सुना रहल छी कि फेर बता दी कि कॉपीराइटके समस्या अबैए। तऽ अहाँ देख सकै छी आ एहि प्रकारसँ जे से मनोरम दृश्य बनैए। आ ई सँझुका अर्घ के दृश्य फेन भोरका अर्घ के दृश्य लऽ कऽ अपने सभक बीच आयब आ एक बेर फेरसँ अपने सबके आस्था के महापर्व छठ के हार्दिक शुभकामना। अपने सब जे गाम ठामसँ छी कमेंट कऽ कऽ एहि वीडियोमे बतायब आ जँ देश विदेशसँ देख रहल तऽ सेहो बतायब। अखन या देख सकै छियै विभिन्न प्रकार से आतिशबाजी या विभिन्न प्रकारसँ अपन अपन जे से खुशी व्यक्त करै छथि सब श्रद्धालु। अखन सँझुका अर्घ के दृश्यसँ विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली। फेर हम अगिला वीडियो लऽ कऽ अपने सभक बीच भोरका अर्घ के वीडियो लऽ कऽ अपने सभक बीच आयब।